आउ हमसभ महाशिवरात्रि व्रत कथाके प्रारम्भ करी, कथा श्रवण करी। हाथमे एकटा फूल लऽ ली, कथा श्रवण करू। घरमे होय तऽ भगवानके दरबार लगमे बैस जाउ, या मन्दिर पर होय तऽ अति उत्तम छै। ई वीडियो खोलि कऽ कथा श्रवण करू हमरा मुखारविन्दसँ। श्री शंकर भगवान की जय, मैया पार्वती की जय, गौरी माता की जय, गणेश भगवान की जय, कार्तिक महाराज की जय, हर हर महादेव। गौरी पुछलखिन भगवान शंकरसँ जे सरकार, ई महाशिवरात्रि व्रत केलासँ की होइ छै, केहन पुण्य फल प्राप्ति होइ छै आओर पूजाके समय की छै? भगवान शंकर कहलखिन जे फाल्गुनके महीनामे कृष्ण पक्षमे चतुर्दशी तिथि जे लगैत होइ ताहिमे छै से भरि दिन व्रत करी। सायंकालमे छै से हमर पूजनके प्रदोष कालमे सायंकालमे पूजाके बड्ड महत्व छै। सम्भव हुए तऽ रातिमे 4 पहरमे 4 बेर पूजा करी, नहि तऽ सायंकालमे एको बेर पूजा करी। जागरणके बड्ड महत्व छै, जागरण करी। कियाकि एकर कथा श्रवण करा रहल छी जे हमर व्रत केलासँ, हमर पूजन केलासँ कतेक पुण्य फल प्राप्ति होइ छै। कहलखिन हेँ काशीमे एकटा छै से व्योधा छलाह जे मृगके शिकार करै छलाह, मृगके शिकार करै छलाह। ओ शिकार करऽमे निपुण छलाह हे। हुनका छै से शिकारमे एतेक छलनि हेँ पावर शिकार करऽमे जे हुनकरसँ डरसँ छै से सब जीव जन्तु थर थर कँपैत रहै छलैए। ओ छै से एक समय एहन भेलनि जे हमरा हुनका ओतऽ कर कुटुम्ब आबि गेलनि, हुनका छै से सर कुटुम्ब अयलनि। हुनकर पत्नी कहलखिन जे आइ बेसी छै से कुटुम्ब सब आबि गेल छथि, गेस्ट सब आबि गेल छथि, से आइ छै से बेसी कऽ छै से किछु शिकार करितहुँ, ओकरे बेच कऽ छै से दानो पानी अनितहुँ आ मांसो लेने अबितहुँ। ओ व्योधा जे रहथि से गेला, जाकऽ जे छै से जङ्गलमे ताकऽ लगला। भगवानके दया रहनि, असीम कृपा हुनका नीक हुअके जे भरि दिन हुनका एकोटा कहियो जीव नहि भेटलनि। ओ छै से थाकि गेला, भरि दिनके भूखल रहथि। साँझ पड़लै, सोचला जे एहि रातिमे एहि सरोवरके मे जल पीबाक लेल जरूर जीव अतै, ओकरा मारबै। इएह सोचि कऽ जे छै ओतऽ बैस गेला। जहन बैस गेला तऽ छै से एकर कथा छै से विस्तार कथा छै से नरक निवारण चतुर्दशीमे देल गेल छै। एहिसँ 2 पार्टमे बँटल छै कथा। तऽ ओ कथा छै से हम नरक निवारण चतुर्दशी कथामे श्रवण करायब। अजुका शिव महारात्रिके जे कथा छै तकरा हम तेजीसँ लऽ जा रहल छी, ओकरा व्याख्या नहि कऽ रहल छी, किछु अंश लै छी। तो ओ व्योधा छै से की केलखिन, साफ सुथरा कऽ लेला, आगाँमे जगह बना लेला बैसबाके लेल। तऽ ओझका एहिके समयमे, एखनके समयमे छै से बेलपात बड्ड खसै छै, टूटै छै। तऽ बेलक गाछके जड़िमे बैस गेला। ओतऽ बैस कऽ जे छै से बेलपात जे बहुत राखल रहै ओकरा समेटि समेटि कऽ आ कातमे जे शिवलिंग रहथिन ततऽ जे छै से राखि देलखिन। बैसब तऽ साफ सुथरा जगहमे बैसब ने। तऽ बेलपात समेटि कऽ जे कातमे रखलखिन ततऽ शिवलिंग रहथिन बहुत दिनसँ। तऽ बेलपात जे धऽ देलखिन ताहिसँ हुनकामे की छै से श्रद्धा अयलनि। पहिल पहरमे साफ केलखिन। एहि प्रकारसँ छै भरि राति ओ रहला आओर टुटलाहा बेलपात महादेवपर चढ़बैत रहला। हुनका पुण्य फल भेलनि। जहन हुनकर 100 वर्ष पुरि गेलनि, 100 वर्ष पुरि गेलनि तऽ हुनका छै जहन समय अन्त अयलनि तऽ ओहि समयमे छै से जहन समय हुनकर अन्त अयलनि तऽ ओहि समयमे यमराजके दूत तुरन्त छै से हुनका लेबऽ लए आबि गेलनि। किएकि ई तऽ भरि जन्म छै से खाली प्राण जीव जन्तुके प्राण लेने छथिन, व्योधावला काज केने छथि, ई तऽ महाघोर नरकमे जेता। जहने हुनकर यमराजके दूत अयलनि आ कि एम्हरसँ शिवके गण सेहो पहुँच गेल, ओकरा दुनूमे छै से बहुत छै से युद्ध प्रारम्भ भऽ गेलै। ओ कहै हमर हिस्सा हम लऽ जेबै हिनका शिवलोकके, ओ कहै जे नहि, ई तऽ भरि जन्म पापे केने छथिन, हम लऽ जेबनि। दुनूमे झगड़ा होइत होइत छै से बादमे यमराजके हारि मानि कऽ जाय पड़लनि। जा कऽ यमराजके दूत रहनि से जा कऽ छै से अपन यमराजके कहलखिन, सरकार ओतऽ तऽ छै से धरतीपर छै से अहाँके राज नहि चलैए, ओतऽ विष्णु भक्तके राज चलै छै तऽ कतहु शिव भक्तके राज चलै छनि। ओतऽ व्योधा भरि जम छै शिकारे खेलेलकै, जीवे जन्तुके मारलकै, कतेको छै से लाखके मारि देने हेतै, कतेको अनन्तोके मारने हेतै, ओकर तऽ कर्मे इएह छै, तऽ महापापी छै। तहन शिवके रक्षक ओतऽ छै से ओकरा रक्षा करै छथिन, कहै छै हम शिव लोकके लऽ जेबै, से अपने ओकरा कोनो चीज समाधान करियौ। लेकिन ठीक छै। तुरन्त यमराज महीँसपर चढ़ि कऽ चलि गेला कैलाश पर भगवान शंकर लगमे। ओतऽ जाकऽ जे छै भगवान शंकर लगमे जाकऽ स्तुति केलखिन। भगवान शंकर देखलखिन यमराज आयल छथि, हुनका दक्षिणमे आसन दऽ कऽ बैसेलखिन। कहलखिन कहू की बात। कहलखिन ओ जे व्योधा छलै काशीपुरमे जे भरि जन्म शिकारे खेलेलकै, बहुतो जीव जन्तुके मारलकै, ओतऽ अहाँके गण किया गेलै? ओ तऽ महापापी छै। कहलखिन ओहि दुआरे ओ गण गेलै ओहिठमा ने से ओकरा लगमे किछु एहन पुण्य कऽ लेने छै जे कारणसँ हमरा स्थान ओकरा प्राप्ति हेबे टा करतै। कहलखिन से की? कहलखिन फाल्गुन महिनामे चतुर्दशी तिथिके जे महाशिवरात्रि हमर होइए ताहिमे व्योधा शिकार खेलऽ लए गेलै तऽ भरि दिन भुखले रहलै, किछु खेलकै नहि, जलो तक नहि पीलकै। साँझ जहन पड़लै तऽ ओ बेलपात जतेक खसल रहै सभटा बेलपातके लऽ लऽ कऽ हमरापर चढ़ा देलक। नियम छै शास्त्रक, चाहे जानि कऽ आगिमे हाथ दियौ तऽ अनजानमे दियौ तऽ हाथ तऽ पकबे करतै। तऽ धर्म हमर पूजन व्यर्थ नहि जाइ छै। चाहे ओ अपना साफ सुथरा करबाके मनसँ बेलपात चढ़ा देलकै तऽ अनजानमे चढ़ा देलकै तऽ या जानि कऽ चढ़ेलकै तऽ हम तऽ ओकरा पुण्य देबे करबै। ताहि कारणसँ ओ छै से भरि राति जागि कऽ जे छै से ओ बेलपात हमरा चढ़ेने अइ तऽ ओकरा शिवलोक प्राप्ति हेबे टा करतै। ताहि दुआरे अहाँ एतयसँ चलि जाउ। तहन बढ़िआँ अछि। तहन यमराज क्रोधित भऽ कऽ कहलखिन हेँ जेकि हमहूँ हुनका छै से आशीर्वाद दै छियनि, जाबे तक सूर्य चन्द्रमा रहथिन ताबे तक हुनका छै से संसारमे राज करता, ओहिके उपरान्तो छै से अहीँके लोक प्राप्ति होइन। अहाँ एतेक वरदान दै छियै, कनिक पूजा कयलासँ, कनि बेलपात टुटलाहा बेलपात चढ़ेलासँ एतेक पुण्य अहाँ दै छियै, एतेक फल प्राप्ति दियाबै छियै। यमराज चलि गेला, ओ तऽ राज करय लगला। जहन राज करय लगला, जहन हुनका पूरा समय जहन भऽ गेलनि, बीत गेलनि, तऽ छै से जहन हुनका अन्त समय अयलनि तऽ कहलखिन आब तऽ ई तऽ एकर पुण्य जे छलै से तऽ प्राप्ति भऽ गेलै, पुण्यके तऽ फल भोगि लेलथि, बहुत राज केलथि हेँ, आब से बहुत राज केला, आब छै से हमर भाग्य हैत। तऽ शिवके गण फेर पहुँच गेलखिन, कहलखिन नहि अहाँके नहि हैत भाग, ई आब छै से बहुत अहूसँ बड़का। तऽ ओ तऽ बेलपात रातिमे चढ़ेलखिन चढ़ेलखिन, हिनका तऽ एहन ज्ञान भऽ गेलनि जे बाबाके बेलपात चढ़ेला, टुटलाहा बेलपात चढ़ेलासँ एतेक पुण्य होइ छै, तऽ पूजन कयलासँ, स्वच्छ नीक बेलपात चढ़ेलासँ, हुनका प्रसादी चढ़ेलासँ, पूजा कयलासँ, हुनका मन्त्र जप कयलासँ, पञ्चाक्षर मन्त्र जे होइ छै ओम नमः शिवाय, ओ जप कयलासँ कतेक पुण्य फल प्राप्ति हेतै। तऽ ओ एहि चीजके छै से ठीका लऽ लेलखिन लोकसँ कराबऽके। ओ जहाँ तहाँ सबके प्रेरित करऽ लगलखिन, तू महादेव पूजा कर, हमरा एहन पुण्य फल प्राप्ति भेल, हमरा एतेक धन धान्य बढ़ल, हम एतेक भोगके प्राप्ति भेल, हमरा यमराज नहि लऽ गेल, से कयलासँ बड्ड पुण्य होइ छै, से तू सब करऽ। तऽ ओ हजारक हजार बहुतो आदमी सब महाशिवरात्रिके प्रचार करा देलकै, पूजनके बारेमे छै से व्यावधान करा देलकै, पूजा करबऽ लगलै सबसँ। तऽ ओकरा मार्फतसँ जे धर्म कर्म भेलै तऽ ओहिमे ओकर तऽ भागीदारी हेतै। ताहि कारणसँ ओकरा यमराजपुरी नहि शिवपुरी भेटतै, सदा सदा ओ शिवपुरीमे रहतै। जकर जतेक ओ पुण्य कयने छै, जतेक आदमीसँ ई व्रत करबेने छै, जतेकसँ बाबाके पूजा करबेने छथि, ओकर जहन पूर्ण पुण्य क्षीण भऽ जेतै ताहिके उपरान्त फेर ओ छै से धरतीपर जायत आओर फेर अपन कर्मके फल भोगत। इएह सार्थक व्यावधान छै। ओतयसँ यमराज हारि मानि कऽ ओतयसँ शिव भगवानके, महादेवके, माता गौरीके प्रणाम कऽ कऽ अपना लोकके चलि गेला। आओर ओहि व्योधाके छै काशीपुरी व्योधाके छै शिवलोक सदा सदाके फल प्राप्ति भेलनि। तऽ महादेव पूजनके हुनकर बेलपा चढ़ला कतेक पुण्य फल प्राप्ति छै। ताहि दुआरे बाबाके पूजन अवश्य करी आओर बेलपात्र बेलपत्र चढ़ाबी, विशेषसँ विशेष जे इच्छा हुए ततेक पूजन पाठ करी, ओहि कथा श्रवण करी। हाथमे जे फूल हुए ओ बाबाके चढ़ा दियनि या अपना घरमे भगवानके समक्ष दरबार हुए ततऽ चढ़ा देबै। हमर दक्षिणा ब्राह्मणके छै, दक्षिणा होइ छै कथाके। हमर दक्षिणामे छै से हमर यूट्यूब चैनल छै सचितानन्दके नामसँ, ओकरा सब्सक्राइब कऽ लेब, लाइक करबै, शेयर करबै, इएह हमर दक्षिणा भेल। आगाँ बढ़तै, हम एकसँ एक जे छै से कथा पुराण सङ्गीतो विद्या जे भगवान हमरा देने छथि ज्ञान, ओ अहाँ सबके प्रदान करैत रहब। जय हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव।